पता है की? ओतऽ जे बॉर्डर पर रहै छियै। मत पूछू, हमेशा डर रहे कि कखनी से आतंकवादी घुसि जेतै अपना इंडिया में। से नहि जाए। हमेशा तैनात रहे पड़े बॉर्डर पर बंदूक लऽ के। हँ, से तऽ अहाँके रहैए पड़ैत होत, बुझलियै? हमहूँ फोन करैत रहै छी तऽ अहाँ नहि उठाबैत रहै छी, एहि दुआरे। और अहाँके याद हमेशा आबैत रहै है। हरदम? हर हमेशा। हँ, हमरा तऽ हदसँ ज्यादा अहाँके याद अबैत रहैए, लेकिन कथी करू, सुति रहू ने एहिपर। कते दिन के बाद हम एलहुँ हन छुट्टी लऽ के। छुट्टी तऽ सर दैए नहि रहल छलै। नहि दै छलै? नहि। तऽ कहितियै ने जे घरो तरोके लोक देखै है कि नहि, सर हमरा जाय दिअ ने। तऽ कहलियै सरके, सर यौ, शादी कऽ के गेलियै ने, तकर बाद हम कन्याके मुँहो नहि देखलियै। जाइ छियै कनि कनियासँ कनि भेट, 2-4 दिन रहब, फेर चलि आयब। हँ यौ, मुँह कथी बढ़िआँसँ तऽ अहाँके नहि हम देख पेली। लेकिन बियाह दानमे लोक कथी देखे है, बुझिते छियै, से कहू। आ घरमे सब रहै है, एहि दुआरे तुरन्ते अहाँ भागि गेलियै। एहिबेर रहू, बुझलियै? एहिबेर नहि जाउ, कमसँ कम 15 दिन रहियौ, महीना दिन। छुट्टी तऽ लऽ के एलियै हन कन 4-5 दिन के छुट्टी लऽ के एलियै। 4-5 दिन के? हाँ। ना, हम रुटि रहबै, 4-5 दिन के छुट्टी लऽ कऽ एलै हन। हाँ। अरे, फेर छुट्टी लऽ के चलि एबै, कोन दिक्कत है कन? नहि, एहिबेर फेर जेबै, फेर छुट्टी लऽ लेबै, कहबै ने बात है। एप्लीकेशन लगा देबै, लिख देबै। कम से कम 15 दिन रहती है ने तऽ अपना घरे चलती घूमै लए, हमरा घरे आँय? छोड़ ने, फेर कहियो एबै तऽ जेबै खाली कहलहुँ। की कहियौ ने। बाप रे बा, तऽ बहुत स्मार्ट अहाँ लागि रहल छी। बहुते स्मार्ट हम लागै छियै? तऽ। तऽ की की कहऽ चाहै छी? मन कहियौ। करे है कि अहाँके गालमे दाँत काटि लेतै। तऽ हम तऽ अहीँके छी ने, दोसराके थोड़े छियै, से कहू ने। पता नहि अहाँ कहाँ छलहुँ। नसीब तेज छल जे अहाँ नहि तऽ पत्नी भेटल। ओ, हमरो नसीब छलै, अहाँ एहन पति मिलल। केकर फोन एलै? आ सुनू ने। रुकू ने एक मिनट। देखी। सर के फोन है। हेलो, हाँ सर, प्रणाम। की कहलियै? बॉर्डर पर मारि भऽ गेलै, आबे पड़तै, बहुत जरूरी इमरजेंसी है। ठीक ठीक है सर, ओके सर। हाँ हाँ, ठीक ठीक, हम अबै छी। ठीक ठीक, राखू राखू, हम अबै छी। सुनू ने। की? हमरा जाना बहुत जरूरी है। अगर नहीं जेबै तऽ अरे सर फेर नहि। हमरा नौकरी पर से हटा देतै। नौकरी पर से केना हटा देतै? फोन कऽ कऽ कहि देबै जे हम हमरा कोनो एहन अथी घटना भऽ गेल, ताहि दुआरे हम नहि जायब। नहि, नहि नहीं जाउ। देखियौ, हमरा देश के रक्षा करे के लेल हमरा नौकरी कहै मिलले छी ना। ने। नौकरी करै छियै कन की, बुझलियै? छोड़। नहि, यहाँ तऽ एको रत्ती नहि हमर दिल के बात बुझै छियै, बुझलियै ने? अरे, दिल बियाहो के मे बात एना हम केली। सब बुझै छियै। नहि, पहिले नहि जाय देश के देबै। रक्षा करबै, देश के नहि। जनता के रक्षा करबै, ओहिके बाद परिवार तऽ हइए है। अगर हम मरियो जायब ना तऽ कोई दिक्कत तऽ नहीं। केहन हम बात अहाँ बजै छियै, नहि मरि जायब, बक, एहन बात लोक बजै छै? अशुभ सुनू। बात बजै छियै खाली अहाँ। ज्यादा विलम्ब नहीं करू, जाओ कपड़ा लो तऽ। नहि, नहि जाउ अहाँ। लेट नहीं ना करू। कहाँ लेट करै छियै? एना थोड़ी होइ है, बक। अरे, फौजी के नौकरी जे होइ है ना, ई बहुत अथी होइ है। निकलू ना। हाँ। नहि, नहि जायब हम। तो चलो हे, जाते हुए लम्हे जरा ठहरो, जरा ठहरो, मैं भी चलता हूँ तेरे जाके। लेट भऽ जेतै, फेर सब खिसिएबो करतै। भाभी, कहाँ गेलौ ये? ये कतऽ चलि गेलियै? देखियौ, दही लाबै गेलै जे बुझा दही लाब सटले है आ हमरा लेट भऽ रहल है। कतऽ चलि गेलै? भौजियो अगलामे नहि है, नहि उहे है, दुनू के दुनू गाय भेल है। भौजी। हँ बौआ। कहलहुँ कि हमरा बहुत इमरजेंसी भऽ गेलै, हमरा जाना जरूरी है कनि, बुझलियै, ड्यूटी पर। बौआ, काल्हि अयबे केलियै अहाँ बॉर्डरसँ, आइए जे छै से जा रहल छियै बॉर्डर पर? की करबै, आतंकवादी घुसि गेलै हन अपना हिंदुस्तानमे, तऽ सर कहलखिन कि जल्दी आओ, यहाँ पर फौजी का कमी है। तऽ जाना तऽ जरूरी है, अपन देशके सवाल है कन, ताहि दुआरे कहै छी ठीक छै कि बौआ। सुन जे विधवा अहिना जे छै से अहाँके भैया के अहिना रातिमे एलखिन आ सुबहमे अहिना जे छै से फोन आबि गेलै, तऽ बॉर्डर पर जे छै से चलि देलखिन आ कितनो हम रोइत रहि गेलियै, लेकिन नहि रुकलखिन। देखियौ भौजी, फौजी के जे भौजाई होए है, माय होए, बीबी होए है, ओ रोए नहीं है। हमेशा दिल में हौसला बना के रखू। की बुझलियै अगर हम काल्हि के डेट में शहीदो भऽ जायब ने तऽ रोब नहि हँसब। नहि। अहाँके हौसला बढ़त कि देश के लिए हम जान दऽ देलियै, कुर्बान भऽ गेलियै, बुझलियै? कानू नहि, हँसि के हमरा विदा करू। ठीक छै। एना करबै तऽ फेर हमर सबके दिल कमजोर भऽ जेतै। कनिया नहि अहाँ छथिन? हिम्मत नहि हे, कतऽ दुन गेलै, कहलकै दही लाबै जाइ छी, अभी तक एबे नहि केलै। कल जल्दी लाबू। बिना तिलके लगायल चलि जेबै। की करू आब, नहि हे तऽ अहीं ठीक जल्दी छै, करू। आबै हम छी। जल्दी आबू, जल्दी। बौआ, ठीक छै, हम बनल रहब और अपना हिन्दुस्तान के रक्षा एहिना करैत रहबै। और वीर पुरुष जे होइ छै से देशके लेल जे जन्म लै छै और रक्षाके लेल। जल्दी करू ने भौजी, लेट भऽ रहल है। बौआ, हम तऽ अहाँके तिलक लगा रहल छी, लेकिन कनिया देखथिन तऽ कहूँ जे छै से ओ असगुन नहि मानि लेथिन, किया तऽ ओ देखऽ नहि चाहै छथिन। अहाँ तऽ जानै छियै, जहियासँ अहाँके भैया चलि गेलखिन, शहीद भऽ गेलखिन, तहियासँ हम की गतिमे हम जी रहल छी। करू ने भौजी, जल्दी करू, लेट भऽ रहल, गाड़ियो छूट, गाड़ियो पकड़े पड़तै हमरा। ठीक छै, गुजर पाओ जाओ और दुश्मन सबके जे छै। हैं, ई कथी छियै? अपना से के खा कऽ आ हमरो से के खाए लागल छ तू? हैं, बता, आदमी कहाँ के रहितन? हम गेली हन दही लाबै ला जे हम खिला के विदा करबै, आ एखन आरती उतारैया, आरती ना। कनिया, एहन बात अहाँ नहि बाजू। आ एक दिन जे छै हमहूँ अहिना जे छै से अपना घरवलाके तिलक लगा कऽ आओर आरती लगा कऽ आओर दही चीनी खुआ कऽ हुनका विदा करै छलियै। एहन कोन दही चीनी खिला कऽ? हम नहि खेलियनि हुनका, ओ तऽ अपन जे छै शहीद भेलखिन एक देशके लेल। हमरा शंखनी कहाँ के रहितन? रक्षा छिनी अपना के खा गेल है आ हमरो के अथी पर लागल है, आरती उतारे ला आबै छै आरती ना। एकर ती विचार नहीं अपना मन एना में। कथी ला बजै छी अहाँ? अरे कथी में केला नहीं बजबै से पहले कहू त। ई मनुष्य ने है? मनुष्य की रहते? ई त अपने अभागल छै, दोसरो के अभागल बनबऽ चाहे छै। आब बाप रे, रक्षा छिनी जात कहाँ के बेला में अहाँ रहितन? सब हर हर खरखर करू, हर हमेशा सब दिन के अहाँ सबके आदत है कन। जब ये शुभ काम पर निकली तऽ हर हर खरखर करैत रहली। हम तऽ आबिते छलियै, हम तऽ ठीक छै, जाउ हिनकर बौआ। उतारना जरूरी छलै। हम तऽ ई बात अहाँके पहिले कहलहुँ जे हम अहाँके तिलक लगा रहल छी, आरती उतारै छी, भऽ सकैए अहाँके कनियाके मोनमे कोइ खोट नहि आबि जाय, लेकिन एहन कोइ बात नहि छै कनिया, हमरा एहन कोनो दिलमे नहि छै। झगड़ा लड़ाइ नहि करू, हमरा लेट भऽ रहल है, गाड़ी हमरा छूट जेतै, जल्दी हमरा पहुँचना जरूरी है बॉर्डर पर। शांति से रहो, झगड़ा लड़ाइ नहि करू। जाओ सही सलामत, फोन कऽ देब। बचिया, अगर हमरा घर वाला के अभी तक हाथ में रखने छै, अभी तक हमरा पर किछु भेल तऽ बुझ ले तोरा हम जिनाइ भर कऽ देबो, से कहि देली हन। बॉर्डर पर आदमी केना जियै छै, ना जियै छै, जे रहै छै से बुझै छै। ओकर जिंदगी अकारत रहै छै हरदम। हैं, अपना के तऽ तू खेलही, तू हमरो के खा के चाहै छी जे बैठ रहब? हैं, रक्षा छनी कहाँ के सुनू रहितन? ने, एहन कोइ बात नहि छै। हम नहि खेलियै अपना घरवलाके, ओ तऽ भगवानके जे छै से लीला रहै जे हमर घरवला बॉर्डर पर गेलखिन और देशके रक्षाके लेल। हुनका इतने दिनके लिखल रहनि तऽ भगवान जे छै से लऽ गेलखिन, और हमरा किस्मतमे इएह जे छै से लिखल रहै, तऽ अहाँ हमर जे छै से आब लत नहि लगाउ। अब व्रत नहीं लगाओ है ना? नहीं बुझल छै हम व्रत नहीं लगाओ, बुझलियै ना? आरती उतारे ला आयल छलखिन, आरती उतारे ला। हम नहीं छलियै आरती उतारे वाली। हैं, यहाँ सबटा कऽ के छौक देथिन तेनाहिते। आब हमर घर वाला बियाह में आयल, 2-4 दिन रहल, हम सेहो सुख नहीं पाबि पेली आ फेर गेल, फेर कहिया आयत नहीं आयत। आ हिनका खाली रहैया टांग अड़बै के एहिमे। उ केना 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 जिय रहत नहीं रहत से हम जानै छियै। हैं, आ ई एतबे पर रहैया खाली। एकर जेकरा बुझा छै नया बियाह भेल छै, हँ एहिमे हम नहीं जेबै बीच में। हैं, राक्षसनी कहाँ के अपना घर वाला के खेलकै, हमरो के खा के बैठ गेल। कनिया, छोट देवर बेटा दाखिल होइ छै और हम माँ जगती हुनका हम प्यार दै छलियै। हम कखनो ई दुआ भाव नहि करै छलियै जे हमर देवर आइ कोनो अनहोनी हेतै। हम तऽ इएह हुनकर रक्षाके लेल जे छै से तिलक लगेलियै और आरती उतारै छलियै। कनिया, हमरा एहन कोनो मनमे नहि छलै एहन बात अहाँके। रक्षा के लेल, रक्षा के लेल, रक्षा के लेल न आरती उतारै छलखिन, रक्षा के लेल। हम ई सब रक्षा फक्षा नहि कुछो बुझै छियै, बुझलियै ना? रक्षा के लेल ना। आब ओ चल गेलखिन ना। हे कोन भगवान, चीज होइ छै बॉर्डर से हम बुझै छियै ना। छै। हाँ, एक तऽ ओतऽ से फोन एलै आ भागि गेलै आ बीचमे ई आबि कऽ एतऽ नौटंकी करऽ लगलै नौटंकी। हाँ कनिया, एना हमरा साथ अहाँ नहि करू। एक फौजीके जे घरवाली होइ छै या भौजाइ होइ छै या माँ होइ छै, ओ शान्तिसँ रहै छै आओर भगवानसँ जे छै से प्रार्थना करैत रहै छै जे हमर सैं बेटा सुरक्षा रहे आओर देशके आजाद आओर देशके रक्षा करे। आ यहाँ कथी लए हमरा जे छै से अहाँ सता रहल छी आ खटर खटर करै छी? हमरा किछु नहि कहू, हमरा एहन मनमे किछु नहि यऽ। हम तऽ देवरसँ, देवरके लेल हम भगवानसँ प्रार्थना करै छी जे ओ बॉर्डर पर तैनात रहे और सबके रक्षा कऽ कऽ फेर वापस घर आवे। से जे जानती है रक्षा कऽ कऽ वापस घर आवे तऽ अहाँ एना करबे ना करती। आ ई सब नहि बुझै छियै, आहे माहे आहे माहे नहि हम बुझै छियै, बुझलियै ने? आहे माहे करै है खाली रक्षा करै लए। ओ तऽ सब बुझै छै जे देश के रक्षा करै लए छै, लेकिन अहाँके हमरा तो कान खोल कऽ सुन ले से कह दै छियौ, बुझलिही? तोरा बालो बच्चा नहि छौ आ घरो वाला मरि गेलो, तू सबके खेलही, बुझली? आब तोरा एहि घर में रहनाइ मुश्किल छौ। तोहर मुंह देखब हम तऽ हमरा अंजल नहि हैत। एतऽ से भाग तू, तोरा हम रहऽ नहि देबौ। हाथ जोड़ै छी। नहि, हम हाथ जोड़ै छी। हमरा नहि जो, अहाँके हम पैर किछु नहि बुझै छी। नहि जो, उठ एतऽ से। नहि नहि, उठ एतऽ से, उठ उठ उठ। हम किछु नहि जानै कतऽ छियै। जेबै कनिया? नहि, कतऽ हमरा जतऽ मर जो, काटि जो, ट्रेन में काटि जो, हमरा कोनो अथी नहि है। ई जर हमरा जो, भगवान। नहि जो एतऽ से। नहि, एहि घर में हम नहि रहत, बुझली? एहि घर में तोरा कोनो अधिकार नहि छौ। हम नहि बुझै छियै, हम जाइ छियै अपन भगवान घरे। जे छै से हमरा ई किस्त, भगवान ई कोन जन्म के हमरा अहाँ सजाय दऽ रहल छी जे भरी जवानी में हमर घरवाला छोड़ि कऽ चलि गेलखिन दुनियासँ और विधवा के रूप में हम भटकि रहल छी। आ एगो बालो बच्चा नहि यऽ जे ओकरो धऽ कऽ हम रहि सकै छी। बच्चोके सुख नहि हम पैलहुँ। आइ घरसँ भी बेघर कऽ देलकै। आब हम कतऽ रहि सकै छी? हे भगवान, भगवान, आब अहीं हमरा जे छै से एकर फैसला करू या आब हम मौतके सिवा आब हमरा कोई स्थान नहि यऽ भगवान।